जय मिथिला। हम टिंकू झा। आइ मिथिला के धरती पर एगो पावन मिथिला के धरती जतऽ सनातनी माँ सीता माँ जानकी के घर छनि, विद्यापति के गाम छनि, पाहुन श्री राम छथि। आइ कुशी अमावस्या छै। ओहि कुशी अमावस्या में देखियौ किछु आदमी सब छथि, मुखियो जी सब छथि और लेबल लेल कहलहुँ हेँ मुखिया जी छथि तऽ कहबे करबनि। हँ कहियौ, कनि परिचय दियौ अपन। हमर नाम भऽ गेल गंगानाथ झा जी। घर नाहस रुपौली भेल। आइ हमसब ककरौल गाँवमे 8 किलोमीटर दूर जी आयल छी कुश उखाड़ऽके लेल जी। ई कुशी अमावस्या छै, एकर बड्ड पैघ विधान छै जी। कुश हमसब उखाड़ै छी, एहिमे तऽ असल छै जे रोज कुश उखाड़ी आ रोज क्रियाकर्म करी जी जी। लेकिन एतेक सम्भव नहि छै जी। तेँ हमसब ई कुशी अमावस्या एकटा पर्वके तरह देखै छियै। अजुका दिन जे केओ कुश उखाड़ि लेला जी। ओहि कुशसँ ओ सालो भरि काज कऽ सकै। लेकिन ई प्रावधान ऑनली मिथिले के छै ने? हँ, दोसर जगह नहि भऽ रहल अइ। दोसर जगह नहि भऽ रहल अइ। आ मिथिलाके लोक तऽ सौंसे संसारमे पसरल छथि जी। जतऽ जतऽ ओ सब छथि जी। ई जे अपन सबके सुविचार छनि तकरा नहि छोड़ि रहल छथि। ओ जी। दिल्ली होथि, बम्बई होथि, कलकत्ता होथि, हमसब एहि पर्वके एकटा उत्सवमे मनबै छी। हम अपना गामसँ 50-60 आदमी आयल छी रुपौलीसँ आ सब गोटे कुश उखाड़ि रहल छी, घर ही आदमी आयल छी। चलू, बहुत बहुत ई सनातन के बचबै छियै, ई बड़का बात। मे ई काज आयत शुभो में, शुभो काज में अहाँके कुश के जरूरत होइ छै। नामो कहि अशुभ के देबै। सेहो, शुभ में सेहो कुश के जरूरत होइ छै। ललन जी झा नाम भेल हमर। अच्छा। रुपौलिये घर भेल। अच्छा अच्छा। हँ। की साल भरि के समझ एकटा पर्व छै समझ अमावस्या। एहो काका हैया समझ छथि। जय महादेव। हर हर महादेव। हमर समझ सेहो छथि। एकदम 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 एकदम। अहूँ कुछ उखाड़ै छियै तऽ कनि समझ अपन नाम नहि कहबै? हाँ हाँ, विमल कुमार मिश्र। हाँ। रुपौली गाम। हाँ, हमरो गाम कहि देबै ने। अरे रे, बेलौजा तऽ जुड़ले छै, बिना सम्भव छै। और सब की हाल? ठीक छी? आशीर्वाद छै अहाँ सबके। कनि कुश देखबियौ अहाँ, गौकर्ण कुश देखियौ। ई कुश उखाड़ने छथि और आइ सम्पूर्ण मिथिलावासीके गर्वके बात छै। आइ लोक कहै छै कि कुलमे केओ एहन हुए जे हमरो बेटा पितर बेटा पुत्र जीवे जे कुश आइके दिन दे दो। जरूर कुशवला पर पहुँचत। कुशके बगानमे, मिथिलाके धाममे, ई मिथिलाके छै। खाली मिथिलाके दिन आइ देखियौ, सम्पूर्ण भारत विश्वके कल्याणके लेल हमसब हमेशा मिथिलावासी पूरा विश्व कल्याणके लेल आगाँ रहै छथि। जय मिथिला। जय।